आइ हम बनबै छी तीसीके चटनी। आब तीसी चटनी बनबै छी तऽ अहाँके कहियो कालके तऽ गाँवोवला चीज तऽ बनबऽके मोन करैत रहै छै, आ जे चीज खेने रहियौ तऽ आओर मोन होइत रहै छै जे बनाबऽके। तऽ हमरा मोन भेल तीसी चटनी आइ बनबऽके। तऽ तीसी गाँव गेल रही तऽ माँ देने रहए तीसी, तऽ ओकरे कहलियै चटनी बना कऽ खतम कऽ दै छी तीसीके। तऽ एहिमे तीसीके आ मिरचाइके भूजि देलियै। सूखा मिरचाइ छै, एहिमे ने सूखे मिरचाइके स्वाद अबै छै, हरियर मिरचाइके स्वाद नहि अबै। तब दुनू चीजके भूजि लेब संगे, तीसी आ मिरचाइके भूजि कऽ निकालि लेलियै। आब एकरा पिसबै। आब एकरा एहिमे धऽ दै छियै संगे दुनू चीज, आ धऽ कऽ आब एकरा बन्द कऽ कऽ बढ़िआँसँ पीस दै छियै। आब एकरा बढ़िआँसँ पीस देबै मेही कऽ कऽ। आ बीच बीचमे ने एकरा ढक्कन हटा हटा कऽ देखैत रहबै मेही भेलै कि नहि भेलै। आ जते मेही रहत तऽ नीक रहत। तऽ एकरा हम बढ़िआँसँ पीस दै छियै। एखन नहि ओते मेही भेलैए, ई जल्दी मेहिए नहि होइ छै। आब ज्यादा कऽ एकरा चला दै छियै मिक्सीके तऽ मेही भऽ जेतै। आ देखियौ, आ छी दिल्लीमे तऽ गाँवोके चीज तऽ मोन भइए जाइ छै खायके, आ जे चीज खेने रहू तऽ आओर मोन भऽ जाइ छै खायके। तऽ ओहि दुआरे कहलियै आइ चटनी बना लै छी, तीसीके चटनी। एकरा रोटीमे खेबै तऽ ज्यादा नीक लागत, भातमे ओते नीक नहि लागत, ई रोटिएमे नीक लगै छै खायमे। ई छै कते लोक अहाँके ई रोटियोमे खाइ छथिन, कते भातोमे खाइ छथिन, जिनका जे पसन्द होइ छनि ताहिमे अपन खाइ छथिन। देखियौ, आब ई पिसा गेलै, मेही भऽ गेलै। तऽ आब एकरा एहिमे निकालि दै छी सबटाके। आब एकरा हम चटनी बनबै छी। एहिमे तीसीके धऽ देलियै, जते बनबऽके रहत ओते लऽ लेब। आब एहिमे नून धऽ दै छियै, एहिमे मिरचाइ देले छै, नून धऽ देलियै। आब एकरा एहिमे पानि धऽ दै छियै। पानि कमे कऽ दैत रहबै आ मिलबैत रहबै बीच बीचमे। ज्यादा रुख भऽ जायत तऽ कनि आओर धऽ देबै पानि, नहि आओर धऽ दै छियै। रुख भऽ गेलै ज्यादा। आब एकरा मिला दै छियै बढ़िआँसँ। आब एकरा मिला देलियै। आब गिलहन जेना कनि भऽ गेलै, ओते गिल्लो नहि बनबऽके छै झोर। आब अहाँके देखियौ, देखऽमे नीक लगै छै। तऽ आब एहिमे हम नेबो दै छियै। एकटा नेबो दऽ देलियै। एकटा नेबोमे खट्टा भइए जेतै। बिया हटा हटा कऽ धऽ देबै। आब एहिमे प्याज धऽ दै छियै। प्याजके पूरा काटि लेब आ तहन धऽ देबै। ई ओनाहो बना सकै छी बिना प्याजोके, आ प्याजो दऽ कऽ बना सकै छी। आब एकरा मिला दै छियै, बढ़िआँसँ मिला दै छियै। आब एहिमे तेल दऽ दै छियै। एहिमे कच्चे तेल देबै, कच्चा तेलके ज्यादा स्वाद अबै छै आ कच्चे देलो जाइ छै। दऽ देबै अंजादसँ अपन 5-6 चम्मच दऽ देबै। फेर एकरा मिला दियौ बढ़िआँसँ। आब एकरा बढ़िआँसँ मिला देलियै। आब ई बनि कऽ तैयार भऽ गेलै। कहू वीडियो केहन लागल, कमेंट कऽ कऽ बतायब। चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। पूरा वीडियो देखऽ लए अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद।